बहुत दुखद खबर सामने देखलहुँ हँ। हमरा सबके पड़ोसी गाँव बरसामके एकटा आदमी दिल्लीमे काज करै छलखिन हँ। देखियौ चूड़ा आम सब पूरा मिक्स कए कऽ कहलकै जे बेटाके नहि नीक लगलै तऽ फेरसँ खुआबै छी। एखन झोल झाड़ै लए दुकानमे देखियौ कतेक मस्त। गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटेके, नमस्कार सब गोटेके, स्वागत अछि एकटा आओर नया वीडियोमे। आइ जे छै से नहा सोना कऽ भए गेलहुँ तैयार, आब जायब दुकान पर। रातिमे ततेक वर्षा भेलै जे नीने नहि खुललै। एखन भोरमे जे छै से ठण्डा लगै छलै हँ, भरि मोन सुतलहुँ हँ, आब उठलहुँ हँ, आब स्नान पूजा केलहुँ हँ तऽ आब जायब दुकान पर। एम्हर देखियौ बड़का माँके पूजा कए रहल यऽ सब सवेरे, लेकिन नहा धोइ कऽ रेडी भए जाइ छै दुनू। भौजी जे छै से देखै छियै चाय बना कऽ दए देलकै हँ जे चाय पी लिअ तहन जायब दुकान पर। आब चाय पीबी तहन चली दुकान पर। चड्डी गैंगके देखियौ एखन तक सुतले यऽ। उठ रे बौआ, उठ उठ जाओ। उठि कऽ नहा सोना कऽ तैयार भए गेली, अपन अपन काज केनाइ शुरू केलकै। छौड़ा एखन तऽ सुतले यऽ। कहू तऽ बैग सब टंगलहुँ हँ, आब चली दुकान पर। बड़का माँके तऽ पूजा एखन शुरुए भेलै हँ। भाभी श्री सुनियौ ने, एम्हर सुनियौ ने, किछु नाश्ता पानि सवेर सकाल पठा देबै। किछु नाश्ता एखन व्यवस्था नहि भेल रहै तऽ कहलियै तब चली। बाप रे, एके दिनका वर्षामे देखै छियै पूरा चारू कात लगै छै एकदमसँ हरियरी आबि गेलै। आब आबि गेलहुँ हैया एहि वला दुकान पर, पिताश्री लाइ। पप्पोके दुकान लेट खुललै हँ की पप्पा? की भक टूटलै? अहूँ आइ काल्हि बड़ा लेट उठै छियै। लगा दियौ ने, श्रवण भैया गाय बेच देलखिन, ककरो लए छै भाँज से आब अहाँ ज्यादा ने, एक सेर दूधके जोगाड़ लागि जेतै ने तऽ काज चलि जेतै। यौ दूधक बड़ा दिक्कत भए गेल हँ, की कहब अहाँ सबके, हम प्रलय भए गेल हँ। आ माँ सब कहै छै जे दूधक जोगाड़ लगा। जोगाड़ तऽ लगेलियै हँ, आब देखियौ जोगाड़ यदि बैस जेतै तहन तऽ काज बनि जेतै। खैर आबि गेलहुँ हँ दुकान पर, देखै छियै वर्षा भेलै से पूरा हरियरे हरियर चारू कात देखात। आबि देखियौ एम्हर आइ दुकान पर देखै छियै वर्षा भेलै, ओहि दुआरे धूल बालू कम छै। हमरो कनि मेहनत आइ बुझाइ हल्का कम करऽ पड़त। पूरा साफ सफाइ कए कऽ आब बैसलहुँ हँ, आब देखियौ भरि दिन केहन जाइए। बाँकी मोबाइल चार्ज से नहि यऽ, बड़ा दिक्कत यऽ। लाइट जे छै से रातिमे एक रत्ती वर्षा की भेलै कि लाइटे एना बन्द छै। गाम घरमे ई बड़का समस्या यऽ, वर्षा हैत कनियो वर्षा हैत कि कनि एम्हर बिहाड़ि उठत कि लाइट पहिले काटि देत, आ कटत से कट नहि रहत। आब रातिमे जे कटलै से एखन तक था पता नहि छै, आब कखन हेतै नहि हेतै। आइ भोरे भोर सोशल मीडिया स्क्रॉल करै छलहुँ हँ तऽ एकटा बहुत दुखद खबर सामने देखलहुँ हँ। हमरा सबके पड़ोसी गाँव बरसामके एकटा आदमी दिल्लीमे काज करै छलखिन हँ, ओ सुमित झा हुनकर नाम छलनि हँ। दिल्लीमे शायद शालीमार बागमे छलखिन। हुनका किछु आपसी रंजिश रहै, केओ गोटा लड़ै छलै हँ, ओहि बीचमे जे छै से ई गेलखिन बीच बचावके लेल तऽ उल्टा हिनके छुरा मारि देल गेलनि आओर हॉस्पिटलमे लए जाइके क्रममे हॉस्पिटलमे गेलखिन तऽ हिनकर मृत्यु भऽ गेलै। आदमी अपन घर छोड़ि कऽ बाहर जाइ छै दू पैसा कमाइके लेल कहू, आओर ओतऽ गेलाके बाद ओहि आदमी सङ्गे एहन तरहक बर्ताव होइ छै। हुनकर आइ फोर्टिस अस्पतालमे इलाजके द्वारा, सिर्फ आओर सिर्फ इलाजके द्वारा हुनकर मृत्यु भए गेलै। कि किछु पैसा जमा करबाक रहै हुनका बुते नहि भए सकलै कि की भेलै, हम सुनलियै सोशल मीडिया पर जे न्यूज देख रहल छै ओहिके मुताबिक जे पैसा नहि देल गेलै ओहिके कारण हुनकर इलाज नहि भेलै। एहन तरहक घटना जे छै बहुत बेसी दुखद छै, एहि दुआरे किएकि ई हमरा बुझने एखन एहिसँ पहिलियो किछु दिन पहिले एकटा सेम एनाही घटना भेल छलै हँ। आबि गेल हँ फलहारी लए कऽ, देखै छियै तंग यऽ इहो, कहै छै कि जे भोरसँ काजे करै छी। एक रत्ती जे दुकान पर नाश्ता लए कऽ आयल हँ, देखियौ नाश्ता आबि गेल हँ, रोटी भुजिया आ करैलाके भरुआ। आ ओहि दोकान पर किछु किछु सामान सधि गेल रहऽ तऽ पप्पाके ऑर्डर आयल जे किछु किछु सामान एतऽ भेज दही, ओहि दुआरे देखै छियै ठंडा सब जे छै से कनि कनि छोटका मोटका सब भेज दै छियै। आशीष आयल हँ ठंडा लैके लेल। एकरा सबके लाजे बड होइ छै वीडियो सबमे अबैमे, पता नहि की होइ छै जे की लोक गारि तारि नहि तऽ पढ़त देथिन। एक बेर लए गेल आ ई दोबारामे जे छै से एते भेज दै छी, जो लए जो बोला। अङ्गनासँ भोजनके लेल बुलावा आबि गेल हँ तऽ आब चली पहिले भोजनमे। आब दुकानके बन्दे कए कऽ जाय पड़त, एहि दुआरे किएकि हिमांशुआ यऽ तऽ, लेकिन छौड़ा बिना किछु लै बिना दुकान पर नहि आयत। किछु लेनाइ रहत तहन तऽ दौड़ल पहुँचत दुकान पर। ए मोटू आ जाओ तुम आजकल घर पर। वीडियो में आते नहीं हो, सब खोज करते रहता है हमारे दर्शक सब कि क्रिस को वीडियो में लाओ, क्यों नहीं आता है। देखियो पहिलुका अहाँ सब वीडियो देखने हेबै, आइसँ 3-4 महीना पहिले जे हम ब्लॉग बनबै छलहुँ ओहिमे क्रिसके देखने हेबै, ओहि क्रिसमे आओर एखुनका क्रिसमे देखियौ कतेक बेसीके अन्तर छै। सम्पूर्ण मेहनत कए रहल छै बच्चा एखन, तऽ मेहनत कए कऽ शरीरके देखै छियै आधा कए लेलकै हँ। क्यों इतना क्यों मेहनत पे टिके हो? आप ही लोग मोटू मोटू बोलते थे। मोटू तो ऐसे ही तो प्रेम से बोलता था मोटू यार, सही लग रहा था वैसे ही, मेरे तरह मोटे रहो। भोजन करैके लेल, ओना भोजनके तऽ हम कहियो निरादर नहि करै छी, लेकिन माँ सबके आइ काल्हि कटौती कए दै छियै भोजनमे। देखै छियै बनल जे यऽ आइ सादा सादी एकदम पूरा सादा, ई नहि जे किछु कनि चहटगर पहटगर बनायत से नहि। भौजी आओर कोरि भए गेल भौजी, किछु विशेष किया नहि बनबै छियै? आँय गर्मी से की मतलब छै यार? एकरा देखियौ एहि रौदामे खलाय लए जाइ छै, खाय लए जाइ छी तऽ जो नोत खाय लए जाइए। ओहो आब बुझलियै, ई नोतके चक्करमे ई सब गड़बड़ केलक हँ माँ सब। एहिमे यऽ भात अदौरी दए कऽ सजमनि, जे हमरा नीक नहि लगैए, बाँकी इम्हर कनि भुजिया यऽ, ओहिसँ काज चलायब। की करब आब, जायब भेट गेल खाय तऽ पड़ै। भोजन कए कऽ यऽ हम आबि गेलहुँ हँ पापावला दुकानपर। पापा गेलथि हँ खेनाइ खायके लेल, हम एलहुँ हँ तखन गेलथि हँ खाय लए। कोमल सब सोन बौआ सब आइ चलि गेलै हँ नोत खाय लए, ओहि दुआरे हमरे आबऽ पड़ल। आ पापा एथिन तहन जायब फेर हम अपन दोकान खोलैके लेल। रातिमे वर्षा भेल हँ, एखन जे छै से रौदा जानलेवा उगल यऽ, देखियौ तऽ भयङ्कर रौद उगल हँ एखन। आ रातिमे जे छै से वर्षा भेलै तऽ लाइटे नहि रहै, एखन लाइट एलै आ सङ्गमे रौदा देखियौ चढ़ा रहल छै। अङ्गनासँ दोकानपर आबैत आबैत हालत खराब यऽ। ओतऽसँ भाइजी जे छै अहमदाबादसँ हिमांशु लए ई बैग ऑर्डर कए देने रहै, इएह लए कऽ एलथि हँ। आब एकरा देखियै खोलि खालि कऽ केहन लगै छै नहि लगै छै। देखियौ बैग देखैमे तऽ बड़ा सोनगर लगैए, एहन सब देखैमे तऽ बड़ा नीक लागि रहल यऽ, बाँकी आब मजबूत यऽ कि नहि से तऽ जहन 6 महीना टिकत तखने बुझबै। देखियौ बैग जकाँ दौड़ल आयल हँ अङ्गनासँ बैग लैके लेल। आ पहिले एकरा जे छै से बैग संगे एकटा वीडियो बनबेबै तखने भेजबै। रे माय हुअ तऽ एहन आ दिनमे जे खेनाइ खेलहुँ तहन से नीक नहि लागल, तऽ देखियौ एखन लए कऽ एलै हन खेनाइ। फेर देखियौ चूड़ा आम सब पूरा मिक्स कए कऽ कहलकै जे बेटाके नहि नीक लगलै तऽ फेरसँ खुआबै छी। की दुकान पर जे छै से पूरा बाजार लागल यऽ। बाजारमे की लागल यऽ तऽ कनि बोर्ड सब तऽ बोर्ड सब एकेटा बचल छै, ऊपरमे देखैत हेबै ओतऽ पूरा टाँगल रहै, सबटा खतम भए गेलै, एकेटा बोर्ड बचल रहै। कहलियै कनि बोर्ड सब बना लै छी, तैं बाजार लगेने छियै पूरा। देखियौ 5-5 गो 6टा बोर्ड बना लै छियै, बना कऽ एकरा टाँगि दै छियै, फेर आरामसँ 10-15-20 दिन निश्चित। आब दुकान बढ़ा कऽ घर पर बड राति भए गेलै, बड लेट भए गेलै, छोट मोट एगो दूगो काज रहै ओ सब करैत आब चलि देलहुँ घर पर। अङ्गना आब कनि विद्यार्थी सबके कनि ज्ञान बाँटि दै छियै। देखै छियै भौजी तमसा रहल छै जे अहाँ पढ़ा नहि दै छियै एकरा, आब लेकिन आइ पढ़ेबै, आइ फुर्सतमे छियै, कनि पढ़ा दै छियै तखन जेबै दुकान पर। देखै छियै गर्मीसँ मुँह कान जेना लगै लाल भए गेल हन। हम एकरा सबके पढ़बै लए बैसलहुँ, सबटा उठि गेल, कहै छै कि जे 9 बाजि गेलै आब थोड़े पढ़ब, आइ लेट जे भेलै दुकान पर से अबैमे, से सबटा देखियौ सबटा उठि गेल छै, तीनू गो तीन एकोटा। आइ देखियौ सोनम एकटा आओर कलाकारी केलक हन, झोल झाड़ै लए दुकानमे, देखियौ कतेक मस्त बनेलक हन। हमरा जे छै से ई सब कीनऽ नहि पड़त, झोल झाड़ै लए गर्दा झाड़ै लए सबटा बनेलक। काल्हि बनेने रहए गर्दा झाड़ै लए, आ आइ बनेलक हन झोल झाड़ै लए। देखियौ कतेक मस्त बनायल छै से, देखियौ ने डिजाइन। झाड़ि सकै छियौ माँ? हँ ककरा लगै छै भूत? ये भौजी अहाँके भूत लागैया ने? अहीँके झाड़ब हम एहि भूतसँ, एहिसँ अहीँके भूत झाड़ब हम। भौजीके भूत जे छै से झाड़नाइ छै। कनि एला ने एक रत्ती खा ली, जल्दी जा दुकान पर, जल्दी ला। तोरे भूत झाड़ि दियौ माँ? हमरा नहि भूत लगैया। खेनाइ आबि गेल हँ, परोड़क तरकारी आ रोटी, एकदम सादा जीवन उच्च विचार वाला सब खेनाइ।